तऽ काकी भौजी अंटी भेलै, माय भऽ गेलै मम्मी। काकी अंटी, भौजी अंटी, माय भऽ गेलै मम्मी, आ बाबू पप्पा डैडी भेलै। घरमे नहि कोनो कमी। जी हँ, हम आबि रहल छी राधे भाई अहाँ सबके बीच 30 जनवरी 2020 के सरस्वती पूजाके शुभ अवसर पर मे। जी अपने लोकनिके तऽ बुझले हैत, बर्तकबाड़ी फूलपाड़ा रोड बिरार ईस्ट। पछिला साल हम आयले रही और अहाँ सभक जे प्रेम स्नेह भेटल, आहा हा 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 हा, मोन गदगद अइ। और वएह चीजके फेरसँ दोबारा वापस पाबऽके लेल हम आबि रहल छी राधे भाई अहाँ सबके बीच। और विशेष रूपसँ धन्यवाद दऽ रहल छियनि संजय मिश्रा जीके, जे जिनका योगदानसँ एहिबेर हमरा संग रङ्ग बिरङ्गके मिथिलाके जे तमाम स्टार लोकनि छथि ओ ओहि मंच पर शिरकत करबाक लेल आबि रहल छथि, जाहिमे अपने लोकनि तऽ जानिते हेबै, सुन पगली गे पागल कहैया जमाना। जी राइटर हम, लेकिन आवाज देनहार भाई माधव राय, और संगमे सुन दीवाना रे दीवानी कहिया जमाना, ओ तऽ नहि बिसरल हेबै अहाँ सब, ई हमरा पूर्ण विश्वास अइ। जी जूली झाके गप कऽ रहल छी, ओहो आबि रहल छथि हमरा सङ्गे। आहे पिया लेने चलू दिल्ली बाजार शहर हम घुमबे। जी मिथिला विभूति पूनम मिश्रा जी सेहो हमरा सङ्ग रहती। और ओहि दिन एकटा इतिहास लिखऽके लेल हमसब आबि रहल छी और अपने लोकनि ओहि इतिहासके गवाह बनबै। तैँ हम हाथ जोड़ि कऽ विनती कऽ रहल छी जे अधिकसँ अधिक संख्यामे अपने लोकनि 30 जनवरी 2020 के संध्या पर सरस्वती पूजाके अवसर पर निश्चित रूपसँ एक बेर पुनः वएह भीड़ वएह दर्शक दीर्घा के उपस्थित करऽके प्रयास करब। विशेष रूपसँ हम धन्यवाद दी भाई संजय मिश्रा जी के, श्रवण झा जी के, पृथ्वी चंद्र जी के, संगहि संग पशुपति झा जी के, अजीत झा जी के, गुड्डू ठाकुर जी के, परशुराम मिश्रा जी के, अनुज सिंह जी के, और संग में अंत में एकटा बड्ड सुंदर नाम भाई राधे मंडल जी छथि। जी हमहूँ राधे और हमरा संग राधे मंडल जी सेहो आबि रहल छथि। तऽ बिसरबै नहि, 30 जनवरी 2020 अहाँके राधे अपना संग मिथिलाके ततेक सुन्दर सुन्दर फूल लऽ कऽ आबि रहल अइ जकर खुशबूमे अपने लोकनि सराबोर भऽ जायब। जय मिथिला, जय मैथिली। आबि रहल छी 30 जनवरी 2020 विरार।